हेलो फ्रेंड, हेलो, नमस्ते, लव you so much सब गोरा के। हेलो, नमस्ते, नमस्कार साथी सब। साथी सब, एगो छोट छिन ब्लॉग के पछाड़ी और पड़ गेल छी। तऽ साथी सब, बहुत इंटरेस्ट और बहुत मजेदार ब्लॉग बनते। अहाँ सब देखियौ कि केहन ब्लॉग छै, केकरा ऊपर छै। नाम तऽ अखन फिलहाल नहि कहब अहाँ सब गोटन के, कैलाकि नाम कहबै तऽ सरप्राइज टूटि जेतै। सरप्राइज टूटि जेतै तऽ मजा किनको नहि रहतै। तऽ चलू ने, डायरेक्ट हम हुनका से अहाँके मिलबै छी और दर्शन करबाबै छी। हुनकर स्वयं देवी के दर्शन करवाएब हम अहाँ सब गोटन के, जेकर नाम छै, नाम नहि कहब। तऽ चलू साथी सब, कंटिन्यू बढ़ै छियै ब्लॉग के तरफ। साथीहरू, हामी पुगिसकेको छु घन्टाघरको छाउमा। यो हेर्नुहोस्, मेरो पछाडिमा रहेछ। यसलाई भन्छ विद्यापति चोक, हामीले मुरली चोक पनि भन्छौँ अनि धेरैले घन्टाघर पनि भन्छ। ल, म पछाडिबाट हेराइदिन्छु। जहिया सँ हम देखलहुँ सजनीये, नैन सँ प्रेम कऽ लेलहुँ। जहिया सँ हम देखलहुँ सजनीये, नैन सँ प्रेम। हामी अहिले बसिसकेको छु सिटी रिक्सामा। यो तराईको फेमस सिटी रिक्सा छ यहाँ जनकपुरको। जस्तो हेर्नु होला, जेनाकि अहाँ सब देख सकै छी कि साँझ बेसी पड़ि गेलै। हमर नीता गाड़ी चला रहल छै आ कुछ मिठाई लऽ लेलियै हम भाभी सबके लागि। तऽ चलू, भाभी से मिलबै छी आ हमर साथी मदद करत हमरा भाभी से मिलबे के लागि। हम तऽ नहि गेल छी आइ तरी ने बाबुओ जिंदगी ने ओहि रास्ता नहि गेल छी, नहि दिया। हँ, जेनाकि देखै छियै, जनकपुर के भीड़ भाड़ कुछ एहि तरह से है। पहिले से बहुत चेंज भऽ गेल छै एरिया। हम याद में यहाँ के सजनी रहै छी, रहै छी, रहै छी। हम याद में यहाँ के सजनी रहै छी, रहै छी, रहै छी। बना देलहुँ हमरा सजनी दीवाना ये, दीवाना ये, हाँ दीवाना ये। अब सोच सोच का रहै छी हरदम, कऽ गेलहुँ हमरा फिदा जही। जेनाकि देखियौ साथी सब, भाभी के दोकान देखा रहल छै बैकग्राउंड में। तऽ चलू, उतर के बाद देखियौ साथी सब, ये अपन भाभी के दोकान। पूरा डिटेल तऽ नहीं देखायब, हल्का मात्रे। भाभी के दोकान में बहुत कुछ है। हे ये सजनी। हेलो फ्रेंड, हेलो, नमस्ते, लव you so much सब गोरा के। प्यार दियौ भाभी के आ भाभी के दोकानों के। 10 वाला। ल तऽ भाभी, आरो कहू। केना के हमरा तऽ एकदम खुशी से हमरा तऽ दिल गार्डन गार्डन हो गेल। आउ, बैठू। रुकू, हम कुर्सी हुनका आनि दै छियै। हम छी अही मोहल्ला के। हाँ। साथी सब, देख छी कते एक्साइटेड छियै हम, हमर भाभी दुनू गोरा। आउ, बैठू, आउ। ओकरा रहै दियौ करे। कथी भेल आंटी? नहि आंटी, नहि लेबै अभी खैनी। साथी, देखियौ, हमरा मिठाई लगेलखिन। Thank you, thank you all friend, thank you so much. आ भाईजी कहाँ है? अभी तो उ चलि गेलखिन हँ अथी लऽ के। भाभी, भाईजी के क्यूट पन देखे के लागी हम रियल में नहाते कि खाली वीडियो में नाचे। अच्छा ठीक है, बैठू, हम फोन करै छी हुनका। बजा। बाप रे बाप, के नाम छै? बैठू ना, मोबाइल छोड़ू, बैठू, बैठू। नहीं, रह दे भाभी। नहीं नहीं, कट जा। हम रोजा कर दिए, ओकर रोजा है। जा, अथी ऑटो चलि गेलै। नमस्ते सब जना के। आइ हमरा लग मधेसी पर एलखिन हँ भेंट कर लागी, बड़ खुशी लागल। और जेनाहिते हुनका प्यार दै छी अपने सब, तेनाहिते प्यार देबै। ओहि बाद हमरो सबके देबै, ठीक है? एकदम, एकदम। ल, धन्यवाद। हेते साथी सब, तो लिया भाभी, बाय। बाय बाबू। हेलो साथी सब, जेनाकि अहाँ सब देख सकै छी, ई ब्लॉग करते करते कि राति बेसी भऽ गेलै, तऽ ई ब्लॉग अहाँके भोरमे भेट जायत, सबेरमे। तऽ ई छलै एकदम खास अपन भाभीके लागि ई ब्लॉग केने छली। आ नेक्स्ट टाइम अहूसँ निमन निमन ब्लॉग हम अहाँके देखेबे करब। अभी मतलब हमर जारी पूरा है कि अहाँ सबके प्यार चाही, तऽ अहाँ सब प्यार दियौ आ देखियौ हम कतऽ धरि पहुँचबै छी। तऽ धन्यवाद वीडियो देखे के लागी। मैं बहुत अच्छी तरीके से कपड़े धोता हूँ, इसको बिल्कुल नहीं आता। मैं इसको बिल्कुल सिखा दूंगा। नहीं नहीं, कपड़े महंगे हैं, जो नहीं जानता वो धोएगा तो कपड़े फट जाएंगे। ये काम तो तुमको ही करना पड़ेगा।